नमस्कार, हम राम खेलान। जब तक चैनल के सब्सक्राइब नहीं करबै तब तक यहाँ के नया वीडियो देखे ले नहीं मिलते, ताहि दुआरे हम प्रणाम कए के कहै छी सब्सक्राइब तऽ अनिवार्य में कए देबै। आ फेर लाग छै अंगना महाभारत उठतै। फेर हमर बाबू एतै तऽ माछ नहि लेबै, माछ ले जाय बाबू एतै तऽ बाबूके पसन्द पड़तै। हमर रिंगना माछ तऽ हमर बाबूके बहुते नीक लगै छै। आ बाबूओ खेतै आ हमहूँ खेबै। बाबू कते दिन पर से आबै छै। हँ, एहन नीकसँ बनेबै जाइ छियै कहबै कि से ओकरा टमाटर आ धनिया पत्ता लाबि देबै तऽ नीके ने लगतै। एहन लाल टक टक के बनेबै माछ, तेलेमे जे चाहे छाँकि लेबै। आइ जब हमर बाबू खेतै तऽ नाम लेतै तऽ केहन नीक छै फुलचबी माछ रिनलकै। माछोमे कते खरेन रहै छै ने जे रहबे करै छै आओर धतर पतर मगर हेबे नहि करै छै चटछिना। हम कहै छियै हमर बाबू आबै से पहिले चटछिना माछ भात भए जा, से हेबे नहि करै छै। हेबी नहि, आइ हमरो माछ खाइके जोश छै। जब अंगनामे कुटिया निकालि बनबऽ दे। बाप रे बाप, खरनो छोड़म दम निकलि गेलै। कथी चाहे से देखै नहि छै ओकरा आँखिमे कथी भेल छै? हम तऽ देखै छियै माछ छियै। हँ तऽ माछे छियै की। आ बाप जे आबै छै ने, हँ, ओहि दुआरे बड़का बड़का कुटिया तऽ हमर बापे टा खेतै, ई नहि खेतै? खाइ छियै ने, एहिठाम झोर झार खाइ छियै। कुटिया कहियो नहि खाइ छथिन बाप। ये तऽ कते टा सुरता छौ बाप के। हमर तऽ बाप देखै छै समय आबै छै तऽ खुशी नहि छै जे माछ लाबलकै। आ जब ने तब घर में 5 टा टका मांगैत रहै छै तरकारियो ले, बुढ़वा चाहो पिए ले, नूनो भात पर आफती कए दै छै। हैं, सेहो पैसा हमही देबै कि देतै बेटा? अखनी जे माछ आनलकै से पैसा के से देलकै? पैसा तऽ हमर छलै। सएह हम कते नहि दिमाग लाबले- लगबै छै। ई हम लाबले तऽ नहि खेतै सब ओहिना खाय लए तऽ रहतै? सब खेतै, खाय लए के नहि खाय छै? तऽ फेर जे कथी बाप लए? खेतऽ से घर के सास ससुर के देबह, घर वाला के देबह। कते टा सुरता छ बाप पर, सास ससुर के छ सुरता? नहि छै सुरता तऽ ओहिना लाबलियै, सबके सुरता से कहियो 5 टका देना हो जाय पापा ने जे तरकारी लाबी कहियो। इएह किया नहि दए दै छै? हमरा तऽ नहि रहै छै तऽ नहि दै छियै। दिन तऽ माय हैया जाइ छै पापा बाजार, तरकारिए ने हेतै कि कोनो चीजे ने हेतै कहियो ने। कते जे फटर फटर हमरा लग के बजै छै। जहिया हमर बाप आबै छै तहिना खटर खटर। अखन बेटा हमरा कमाए के दै छै तऽ हम 5 टका देबै एकरा? रहतै तहन देबै, कतऽ से देबै? चोरी करके देबै, डकैती करके देबै? हमर बेटा नहि कमबै छै तखनी ई कतऽ से एलै? हमर बेटा नहि लाबलकै, हमर घर वाला नहि लाबलकै, हम नहि लाबलियै, तोरा घर परिवार के लोग नहि लाबलक, तऽ ई कुटिया एलै कतऽ से अखनी? जे हमर बाप जाइत खुमा हमरा पैसा देने रहे 1000 रुपया, ओकर पैसा रहे राखने रही, से के लाबली? कथी के लाबली? घर में हमर घर वाला बेटा से तोरा जोड़ चित के लाबि देतऽ तऽ उ टका हमर बाप रे बाप, कथी जोड़ चित के? आ तोहर बाप जे 2टा टका दए देलकऽ, 2 टका हे? बक्सा में बंद कर। अखनी तक एकटा कर नुओ जानना छै हम, एक बीत के नुओ, 5 हाथ के नुओ जानना छै कर बात केकर करै। चिन्है छै तऽ कहिया देने छथिन लाइब कऽ? कहै कए टा साड़ी कीन कऽ देने छथिन एहन गार बजबै छथिन। मारो लहरा जाइ छै तू नहि भेलै हमर काम हर जा के जाइ छै तू हमर नहि भेलै। बाप रे, सेब खरीदल अखरे छै की? हैं, अखन जे 4 दिन लहरा मे रहै छै तब एकटा नुमा दै छै। तू हमर भेलै कि तोरे टा भेलै? तऽ जाइ छै तऽ रहै छै हमर बाप माय। हमरो काम तऽ हर जाइ छै तब ने ओखन पैसा देलकऽ। बाप रहै एलऽ 2 दिन खेलकऽ तब टका देलकऽ। ए, हमरा से मुँह नहि लगबै तऽ जाइ छुटिन हमरा काम करऽ दे। मुँह नहि लगबै, नीक बात कहै छै, सुपत बात लगबै धार होइ छै, आरा धार मे चिरनो चलि आबै। ऋण दो भला एना का चाटबी। तोहर बाप खेत कुटिया अन्ना का एकठो झोर दै छियै हमरा आरके खाय लए। ओ झोर के आशा होइ छौ ने, ओ झोर से कनि कंठ तोर हमरे सरका धन छौ ने। संपत्ति आ हमरे कुटिया नहि छै, बाप के दै छियै या कुटिया ऋण पर लाले लाल एक लोहिया ऋण बीतैयो आ कनियो ऋण बीतैयो। ये सती में दे डाटे ना त इना गरम तेरा दे में लगले हमरा रहतै, गरम बुझलक कि ना? हम तऽ बूढ़ भेलियै। रसे टा चाटे छथिन ई तऽ। बूढ़ भए गेलियै तऽ हमरा गलती छै। तू जे जमान जहान छी तऽ तू पाल न खो ने। तऽ खाइ छी की? कहै छै केन तोहर सैया बेटा आनि कऽ दै छौ? हमरे सैया बेटा आनि कऽ दै छौ तऽ पद्मिनी बरल छी। तैं दै छै बेटा लाबि कऽ तैं चाटै छै की? देखै नहि छै जे नूनो भात लाफत रहै छै घरमे। कहै छै हमर बा अथी हमर बाप एलै तऽ पैसा देलकै तकर माछ लेलियै। तऽ तकर नहि माछ लेलकै तऽ नहि कहियो तऽ बाप 5 पैसा देबे ने करै छै हमरा सोझाँ। एकरा देखा के देतै माल की मालिक जे छियै हम। कहियो ने 5 पैसा दै छै आ कते बड़ाइ करै छै बापके, दसनाके बड़ाइ देखी कते करै कि ने। दोसर लोकके कभी ने पतिएतौ, लेकिन अङ्गनामे सास ससुर नहि पतिएतौ। नहि पतिएतौ, नहि पतिएतौ, हमरा कथी छै जाना देना? नैनी गोतनी के कहबी तऽ पतियेबो करतौ आ हमरा की तू सुनबै छी हमर बाप देलकै टका तऽ हम माछ लेलियै अरे दा फूल चोभी जे गे सुपत बात बढ़ गेली तऽ की नहि भेल भेलो अखन तऽ पहर दिने हम फोन कऽ कऽ कहने रहियै बाबू भए गेल एक दिन काटि दे तुरंत गैस पर दौ तुरंत भए जेतौ ई कथी भेल समझी अहाँ सब दिना हकलल ढुकले रहि गेलै जिंदगी हाँ भरि वही खातिर की भेल सब दिन हकलल ढुकले रहि गेल एकरा की है छौगे कथी है तू आब से दे मरिया यार रुइया खड़ा छै देह में बाप रे ओते नीक अब हम दिक्कत देखैये नहि छै नहि से गड़ै छियै। छै एकरा कथी हेतै आइ काल्हि देखै छियै ठर लगा लगबे लगलो बजर खसो के ना बूढ़ा हमरा वाला बोली धिना न देखी। बड़ी दूर तक बजर एतनी खसुआ माछ समझी के लेलकौ देखी गे। बोली हां गौ बाबू ए सब कम से गौ कम मैया आइयो सब। एलियै मुँह अस्थिर करू न समझी बाते न बुझै छी कहियो हमरा नहि देखने छियै आँखि निरार निरार हमरा आदमी ताकै छियै जिंदगी भरि हमरा दुआरि पर एलियै हमरा अंगना गेलियै नहि देखने रहियै आइ काल्हि देखै मे अहाँ कनी नीक लागै छियै तै बजर खसो देखी की बजै छै ई के आनि कऽ देलकै नाक पर इएह टा के जतऽ के समझ चोरा हमरा नहि छै घरवाला नहि छै हमरा ए खैस ना हमरा पड़ो बेटा नाके नहि छै भर कोइ नहि छै हमरा नहि से तऽ अहाँके सब कुछ यऽ भगवान करू जे एक से एक देख बाबू माछ नीक छौ लेकिन ना सब दिन कम कए देलियै आब तऽ बाबू। दू बार तऽ हम अपने खाइ छी माछ नीक छौ ना ए खेला कहाँ तोरे एतै हमर? पसंद के लेलियो नहि बढ़िआँ बात छै बढ़िआँ छौ माछ लेकिन ठीके है ठीके ना? लेलकै बुझै छै हमर पसन्द के माछ छै हँ। हां एकरा छाती कथी लग खोखरै छै हम तऽ से पूछै छियै ओकरा तऽ सब ना छाती खोखरीबे करलकै हमरा कहै छियै देख नहि पाबै छै ई की एकर घैला घी हम हरेने छियै घैला घी तऽ हमर सम्पत्ति तू खोखरि खोखरि खाइ छ दुनू आबै देखो, छथिन। जकरा पास बुझ रहतै समझी उ खेबे कर तऽ हमरा ओहि सबमे पारल गत आ छियै हमरा तीनू प्राणी के तीनू मायधी के बुद्धि नहि छै जे हमर सम्पत्ति खोखरि खोखरि खाइ छै आब जे हुए नहि हमरा बुद्धि सम्पत्तिए रखली तऽ खोखरा तोर कोन हो खोखरतो तोरे कोन खोखर तऽ जल्दी तोरी बाप कर ने के कोन खराब खोखर भए जेतै कखनी एलियै बाबू यौ आबिते छियै मेजबान बढ़िआँ छै छै ने सब ओकरा ए, तऽ भेलै आब कोन छै कोन तऽ आबिते आबिते कथीमे लागि गेलियै माछ माछ देखलियै रे माछ से आके माय एते हरमात करे करबे करे हे बूढ़ सूढ़ छै नहि ठीके छियै बजतै ने गे तू ना से कए देबी बजै छै भने हमरा नीक लगैया बापो के तऽ नीके लगैया कहै छियै एना या ओना है नीके लगै छै नीक लगल ले ले जो ने आब धिया पुता जी जो ना कहलू सब दिन कनी मसाला पीस ने बाबू से भेंट केलियै बाबू से भेंट खा कऽ नहि आयल छियै से कतऽ नहि खेतौ? खलियै कखनी के कोइ देतौ? भेटतै कतऽ भेटतौ एहन भोरे जे फोन करै छल अहाँके ई फूल सब ई आब जे सुन माछ कहलकै न लेबै हँ। तऽ हम कहलियै आब की खाय लगबै चाह पी लिए चलि देलियै कते कंजर लोग छै कते छै ई एहन जे 4 दिन भूखले चलि एतै बेटी दुआर पर माछ माउस खा चलू चलू दुआर पर चलू बाबू ओतऽ गेल हेतै बाबू आयल छै तब की है अंगना मे आबै छियै मर मेजबानी तऽ अंगना मे की लत पत लत कहियो तऽ बाबू केना करबै है, यहाँ के तऽ केना ने केना अपन घर बना दिअ। समझै छियै हम। अपन घर छै तऽ एकर की मतलब है, समय समझिन के कोनो मतलब नहि छै वएह नहि मतलब हो, राखै बुझै छै, छी। बात बुझा न के नहि राखै छै मतलब तोरे माता की बाबू कहबह? चलि जाइए यहाँ से बजै लए बाप रे बाप ओकरा ओ समझी जे नहि देखै ओकरा हाँ। तऽ हमरा चलू की चलू नहि बात की फकटिया बात नहि बजू तामा चढ़ैया हमरा बोलो, हँसी मजाक ए तेरी वाला बाप फेर वएह बात बजै छियै हाँ, खराब आदमी न तऽ आबै छै बेटी दुआर पर आ, केना गे, कहियै तोरो हम एको रत्ती हमरा? शरम नहि छौ रो हम तऽ ओहि कनिया जवान से बेटा पुतोह अंगना मे रहतै गे ठस ठस के समझी से बजै के छौ गे ओकर बोलिए ने ओहने छै रे ओकरा सब गो से कथी लए लगबै तब हम छिका ओकरा सब? से मन रहै छै लड़ाइ करी खम कऽ लड़ाइ करिया झगड़ा करी कहबै केना एकटा समझी कोनो हेतै? बात तऽ कहतै बेटा भए कऽ एहन बात कहै छी है ने तामा चढ़ि गेली हमरा दे दिहन ठस ठस बजैत रहै छै ठस ठस अरे बड़ गेल मजमा ओहि खेती आयल रहियै ने रंग ओकर राखले ए चुपे चाप जाओ एते बेसी टीडीपी जे न तऽ छोड़ाइए देब एठना एनाइए जनैए धिया पुता बीच मे कथी ले बीच मे कथी लए चलि आबै छै बीच मे कथी लए चलि आबै छै दिमाग खराब कए कऽ राखि दै छै ये कोना गेलियै सुन देखै मे हम कोनो बेजाय बारे बारे बड़ी सुंदर छियै यहाँ तब भर कर दुई दुई दांत के भेबे केली भगवान नीक करब अच्छा खूब नीक केना छै नमस्कार दर्शक महानुभाव हम राम खेलान नमस्ते हम फुलचोबी नमस्ते हम दसों नमस्कार हम रामचंद्र हम सब जे एगो वीडियो बना रहल छी ओहि कहानी के नाम छियै फुलचोभी के प्यार में धोखा पहला भाग से अपने सब देखबै ने तऽ पूरा बात सेटिंग भए जेतै पूरा बात समझबै ई वीडियो एकटा सीरियल के हिसाब से बनि रहल छै जी जेकि भाग भाई भाग बनल छै जे दर्शक महानुभाव हमर चैनल के सब्सक्राइब नहीं केने छियै, प्रणाम करै छी। अपने सब यदि चाहै छियै जे नया नया राम खेलन के मैथिली कॉमेडी देखै ले मिले तऽ चैनल के सर्वप्रथम सब्सक्राइब कए दियौ, लाइक कए दियौ, कमेंट लिख दियौ और जाइत जाइत में बेल आइकन घंटी के दबैयै। नमस्कार। अगर अहूँ सब चाहै छी नया नया मैथिली वीडियो सब देखे के लेल तऽ मैथिली शान यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब करी और साथ में रहल बेल आइकन के जरूर दबाबी।